कनिया जे पूजा करै लए आबैत रहै छै के लाले लाल साड़ी लगा कऽ आ एकदम ठोर में ठोर रंग आरू लगेने रहै छै आ नेहने रहै छै भरखर केस आरू झबरल रहै छै से जे हुलकी मारि के देखे में लगैत रहै छै। बाप रे बाप, कनिया पूजा करैत रहते, हम आशीर्वाद देबै आ देखबो करबै। ए विष्णु भगवान, हमर घरवाला तरक्की करे, टीन के घर छै तऽ बड़का टाके एकदम महल बना ले और हमरा बाल बच्चा जुड़वा दए दे। देखो बचिया, मैं भगवान बोल रहा हूँ, जुड़वा बच्चा नहीं होगा, एकेटा बच्चा होगा, 5-7 टा बचिया होगा। जते दियाद के गलै छै ने तते जे छै से ठीक रहै छै। 5-7 टा धिया पुता हेतौ, घर वाला जे छै से दारू पिए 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 सब खेत पथार बेच लेतौ। कनि सम्हरि कऽ तोहर घर वाला के जे सुनील सेठी बड़ी छै, एकरा जे छै साँझ भोर घटाबो, नहि तऽ पीछा जेबो। के बाजै छै गे माय सब? भगवान बाजै छै मसा? कह तऽ ई बकनैरा जे छै ने केना आबै छै हुलकी मारै लए? देखी तऽ। हे यै सुनू ने यौ, सुनै नहि छै। हमर घरवला कतऽ चलि गेलै? कन्ने गेलियै यै? की भेल? ए, देखू तऽ ओना से हुलकी मारै छै, पूजा करै छियै तऽ। ए तोरा लाज नहि छह माय गे? कोन एकटा बकलेलो के सीमा नांगरि छी, कोन न कोन बकलेल छौ माय गे? सुनै छी की कहै छियै? की भेलै? कतौ जाइ छियै, की भेलै से कह तऽ पहिने। बकलेल आ उ कनिया पूजा करै छै, उ ओतऽ से कहै छै नीक रहिह, फलाँ रहिह, चिल्लाँ रहिह। के? कह तऽ उ कोन भगवान छियौ बकलेला हुलकी मारि मारि दै? ई कोन चालि ओ छै? बाबू गए देखी गौ, हम तखनी से अचक्का आइ छियै, कन्ने से बाजै छै। तोरा पूजा करै छै, ई ओने से हुलकी मारि मारि कहै छ। हँ, देखै आ छै। तू कहै छ भगवान बोलै छ। हँ। ई बजर खसुआ हमरा की जन्म ले लोग तू तऽ पकड़ के लाबऽ देता हमरा। नहि सुधरे वाला छौ एकरा। हम डरियो दए गेलियै। भी राँची कहै छै, कतऽ कहै छै, दए भी ओतऽ भर्ती लायक छै ई को बाबू। लोगो सुनते आ देखते जे की कहते, एकटा बकलेल के सीमो नांगरि छै, एकर कोनो सीमा नांगरि नहि छै। हम आ तखनी तू से कते बकलेल छी। चल चल। तोरा आशीर्वाद दै चल। छौ आ तू सुनै छी। हम ये ना, नहि हमरा ध्यान छुबल दियै। गेलै, एतऽ या, पूजा एतऽ, करियै। एतऽ, तू सतवर्ती छी, तोरा भगवान दर्शन एतऽ बैठ ने, बैठ बैठ एतऽ। ओ पूजा करै छलै, तू हटा दे रे ओहिठिनसँ। एहि भूर लसँ तू एकरा की सब कहै छली? भावो हेतौ ने तोरा, तू भैंसुर हेबही ने, ई दिमागमे खल भूसी भरल छौ। किया एना करै छौ भैया? हम तऽ आशीर्वाद दै छलियै रे। आशीर्वाद लोग अगाड़ी में आबि कऽ दै छै, एना कऽ गोर लागतिह तहन एना कऽ लोग आशीर्वाद दै छै। हैं? तू अंगना आबितही तोरा अलग से गोर लगतियो, तू कहती निके रह निके रह, आ तू जो ओहि भूर दऽ कऽ जे निके रह निके रह। निके अखनी भूर कहै छै लसँ निके भूर रह। लसँ अखनी जे लोग जैतियै तऽ कहै छै ओकर भावो पूजा करै छै तुलसी लग, आ ई बकनरहा हेबे हुलकी मारै छै। की की जनमली ई पकड़ के टट्टर है ई बजर खसुआ हैं? अरे लाज होइ छै। की भेल? रे कनिया देखे में बड़ी नीक लगैत रहे छै हीरोइन। कह तऽ। ए बकले, हीरोइन नहैत लागै छै, उ हमर छियै ने, तोहर नहि छौ। जहिया तोरा माय करि देतौ ने हीरोइन, तहिया तारीफ करियै रे हीरोइन के। की करबी, एकरा ई दिमाग नहि छै जे हमरा ओ भावो हेतै, दिमाग हमरा नहि छै। भैंसुर हेबै। हैं? हे, तू तऽ ओकरा छाह से नुकायल फुरतिही। लोग रोड बाट नहि चलऽ दै ई छै। उखाड़ि लिअ, ई अरे उखाड़ि सुनियो लिअ। ने की भेल? माय यै माय, एकरा रांची दे आबू ने इलाज। रांची दे आबे कोनो पागल छै ई? जान के तऽ दिमाग एकरा नहि छै। कनिया एकर माय नहि राखिय, बुझलह बकले। मैं के झोला ले चलो गया। भाग ठीक से। किया कुछो कहि दै छै? कह तऽ। ये माय, हमरा नहि हेतौ रहल एकरा संग। या तऽ तू दुआ माय बेटा रह, या तऽ हम रहबो। भैंसुर भए कऽ हमर मुँहो देख लेलकै। देखी माय, बहुत भए गेलो, हमरा आब कपार गरम भए रहल छौ। सुन, कहै छै ओते कपार के गरम नहि कर। आइ जे ओ बुझैतियै जे ओहिठिना हमर भावो छै तऽ ओ नहि आबितै। ओकर दिमाग नहि कहै छै एको रत्ती दिमागमे जे हमरा ई भावो छी कि की छी नहि छी, ओ कुछो बुझि नहि रहल छै। बुझि नहि रहल छै, लेकिन कनिया देखै मे एते सुंदर होइ छै, हीरोइन लागै छै, सब बुझै फलना छै। छै, एते चीज बुझै छौ तोहर बेटा। माय जानै बुझली ने? छियै। आ भावो नहि बुझै छौ। की करियै तब, ककरासँ बदलि लाबबै? हैं तोरा माय बाहेक बाप कहलको आइ तक कहियो? से बुझै छै ई हमर माय छियै, हमरा भाय बाहेक कहलकै दादा छियै, से बुझै छै, लेकिन एकरा दिया किया ने बुझै छै जे ई हमर भावो छियै? हम बैठ तू कऽ बहाना लगबै छियै। हे, ओना नहि बाजै जाजू अङ्गनामे, बुझली? एवरी बियाह पंचमीमे जाइ छियै, जहिने भेटतै तहिने ओहि बजार खसुआ कऽ हम कए देबै। हमरा यही गरम भए गेल। माय, गरम भए दिन गेलै। राति बिछनो पर एकरे टेंशन, एकरे सोच गे लगैत तू रहैए हमरा। एक्टिंग करे वाली छी तू तो ओहि बकलेलो पर दहेज मांगैत रहै छी। केहन कहलियो लड़की आयल रहै, करि दही की देते? एकोटा कनिया गाड़ी हे, कहीं ने दए बर्दाश्त देलक। कर, नहि बुझै छै हमे बैठ- दिमाग ओकर जे ई हमर भावो छै कि की छै। सफाइ उजन के कते बकले छै। बर्दाश्त करबै? एकरा बात के हम खा नहि राखब, बुझलह? करबै की, कोखि मे तऽ ओहिने उबजि गेलै हमरा। बैठ बैठ के जन्मले। चलैत रहै छियै जे हमर भैंसुर छियै, ओ सटि सटि के चलैत रहै छै, कभी एन्ना नहि दऽ बुझै कभी ओन्ना अच्छा दऽ एकटा अपनो दिमाग मे लगभग हाँ। जे बकलेलहा बुझतियै तऽ हम नहि ने अबितियै। हमरा ने हुलकी मारल, हम पूजा करै छलियै कि हमरा लगमे ओ नहि ने अबितियै। कनिया कनिया एहि बेर भैया के बियाह करि देबही? हँ, क्या देबै एबरी दाइ? एबरी दाइ नहि लेबै हम दहेज के बच्चा, हम खसा देबै। जेहने भेटतै तेहने हम कए लेबै। ठीक छै माय, कर दियौ शादी, कर हमरा ई दियौ। पागल बना देलै ई एक बकलेलहा। साल तऽ तू अहिना कहै छी गे, देखिया आबै छौ तऽ हमरा एते कन्हो ने देतै। एक्टिंग वाली गे, एहि बेर हम बात करबै, तू नहि करबही। हमरा जेना के तुम एहि बेर बियाह करब, जाओ घर जाओ। एते डर भए गेलै ने, हम कहलियै भगवाने दर्शन दए देलकै हमरा। हम तऽ डरि गेलियै बड़ी।